देखियौ, हम पहुँच गेल छी सोनपुर के घोड़ा बाजार में। अखन देखियौ, हमरा सामने में अखन बहुत सारा घोड़ा देखैत हेबै, जे घोड़ा सब सबटा सेल के लेल आयल छै, बिक्री के लेल आयल छै। अखन जेना देखियौ, हमरा सामने में एकटा ई घोड़ा छै। तऽ पाछा देखबियौ अशोक जी, इम्हर बहुत सारा घोड़ा सब आयल छै बिक्री के लेल। तऽ आगाँ आउ, अहाँके हम घोड़ा देखाबै छी, घोड़ा सबके की सब छै, आ जे बेचै छथिन हुनका से अहाँके गपो कराबै छी, बुझलियै? कटबै नहि अशोक जी, चलू अबैत रहू। हिनका सब घोड़ा देखबियौ। ई सब जतेक भी छै, ई सबटा घोड़ा बाजार में हम घुसि गेल छी अखन। आ घोड़ा बाजार में देखियौ, ई सब एहि इम्हर देखबियौ, घोड़ा सबके देखियौ, नस्ल सब केहन केहन नस्ल सब छै, हर अथी के घोड़ा सब छै। बीच बीच में काटियो देबै। देखियौ, ई सब सबटा घोड़ा छै। घोड़ा बाजार में हम घुसि गेल छी अखन। ई घोड़ा बाजार के घोड़ा सब छै सबटा। कतेक सारा घोड़ा आयल छै से देखियौ। ई सबटा जे छै से बिक्री के लेल आयल छै। देखियौ, अखन ओना सुबह सुबह के टाइम छै, ताहि दुआरे जे छै से आदमी सबके संख्या अखन कनि किछु कम छै। बाकी कतेक सारा घोड़ा छै से अहाँ घोड़ा बाजार में देख सकै छी। देखियौ, सुबह के टाइम छै, ताहि दुआरे सबके जे छै से ऊपर में पीठ पर अथी टाइप के बान्हि देने छै ठंडा दुआरे, जे ठंडा नहि लागे। बहुत नस्ल के, बहुत रंग के, रंग बिरंगा घोड़ा सब एतऽ आयल छै। चूँकि ई ई जे मेला छै, ई पूरा जे मेला छै से पूरा अहाँके जे छै से पशु मेला छियै। एशिया के सबसे बड़का पशु मेला छै। तऽ ताहि दुआरे एहिठमा जे छै से अहाँके पशु से सम्बन्धित सबटा, यानी गाय, महींस, बकरी, हाथी छोड़ि कऽ। चूँकि पहिले हाथियो बिकाइ छलैया, लेकिन अखन जे छै से हाथी अहाँके बैन कऽ देने छै बिहार सरकारके द्वारा। ताहि दुआरे छै से हाथी बैन छै। बाकी इम्हर अहाँ देख सकै छी कतेक ज्यादा घोड़ा छै। आब एकटा घोड़ा वाला से हम अहाँके सेहो बात कराबै छी। चलू आगाँ। देखियौ, घोड़ा सब एक से एक लम्बा। एकटा घोड़ा तऽ हम देखलियै जे पूरा पिकअप पर आबि गेल रहै, यानी पूरा पिकअप को छेक लेने रहै, एते बड़का घोड़ा रहै। अखन पता नहि ओ घोड़ा कतऽ छै। सबटा घोड़ाके साइज तऽ वएह देख रहल छियै। कोनो घोड़ा जे छै से अहाँके छोट हमरा नहि नजर आबि रहल यऽ। सबटा घोड़ा जे छै से लगभग लगभग पैघे साइजके छै, छोट देखियौ। आओर इम्हर जते टाके फील्ड अहाँके देखा रहल यऽ, पूरा फील्डमे केवल जे केवल आब घोड़े लागल छै। ई जे बाजार छै, ओ पूरा घोड़ेके बाजार छै। इम्हर अहाँके, एहिमे अहाँके आओर किछु नहि भेटत, पूरा पूरा केवल घोड़ा भेटत। चलू, इम्हर हिनका से एक आदमी से बातो करै छी, घोड़ा से सम्बन्धित हिनका से पूछै छी कि केना रेट छै, कतेक के छै। ओना हमरा सबके लेबाक नहि यऽ, लेकिन तकर बावजूदो जे छै से कनि रेट पता कऽ ली। देखियौ, एतऽ अहाँके जे छै से घोड़ाके बिक्री भऽ रहल छै। इएह घोड़ाके बिक्री भऽ रहल छै। किछु दामके हिनका सबके कम लागि रहल छनि, ताहि दुआरे ई घोड़ा बिका नहि रहल छै। देखियौ, अभी कतेमे बिकाइया से हमसब देख रहल छी। ई जगह देखियौ, एहि सबमे जे घोड़ा सब अनने छथिन, तिनकर सबके रहैके व्यवस्था छै। एहि साइड देखियौ, ई घोड़ाके रहैके लेल सेहो व्यवस्था कयल गेल छै। एहि सबमे घोड़ाके बान्हल जाइ छै। इम्हर देखियौ, घोड़ा सब छै, घोड़ा सब खाय पीबै के व्यवस्था छै। आ इम्हर एक आदमी सेहो छथि, हुनको से हम बात करै छी। ई आप ही का घोड़ा है ई सब? अच्छा, सारा बिक्री के लिए लाए हैं? सारा बेचने के लिए? इसे केवल दिखाने के लिए लाए हैं? बेचने ही वाला घोड़ा सब है ना? देखियौ, एक तरफ से कतेक सुंदर घोड़ा सब, घोड़ा सबके बन्है के कतेक सुंदर व्यवस्था छै। एकटा रस्सी बान्हि देने छै इम्हर पूरा आर पार, आ ओहिमे टोटल घोड़ा के बन्हने। चूँकि ई सब परमानेंट नहि छै, ई सब तऽ अहाँके जे छै से एक महीना के लेल आयल छै, फेर चलि जेतै। ताहि दुआरे जे छै से अहाँके आइ देखियौ, ई चारा एहि अंदर मे ई सब जे छै से रहितो छथिन। ई टोटल घोड़ा सेल के लेल आयल छै। किछु घोड़ा छलै, जेना अनंत सिंह के घोड़ा रहनि, ओ सब घोड़ा रहै, ओ सब सिर्फ शो के लेल आयल रहै। लेकिन बाकी एतऽ जतेक भी घोड़ा देख रहल छियै, ई टोटल घोड़ा जे छै से बिक्री के लेल आयल छै। आब हमसब जे छै से घोड़ा बाजार से बाहर निकलि रहल छी। देखियौ, पाछा मे घोड़ा सेहो जा रहल छै। इम्हर देखियौ, पूरा जे छै से अहाँके घोड़े बाजार भेटत। टोटल घोड़ा बाजार मे अखन खरीद बिक्री सेहो चलि रहल छै। तऽ हमसब निकलि रहल छी आब घोड़ा बाजार से बाहर। अहाँके चिड़िया बाजार जेबाक यऽ हमरा सबके। चिड़िया बाजार चलू, चिड़िया बाजार चलै छी, देखाबै छी अहाँ सबके चिड़िया बाजार के सीन। देखियौ, ई घोड़ा खाय के व्यवस्था कते सुंदर देल गेल छै। बहुत महंगा घोड़ा छै, ताहि दुआरे एकरा अलग से पूरा सेफ्टी में राखल गेल छै।